अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। सोमदिन पश्चिम बंगाल विधानसभा में प्रश्नकालक दौरान सीएम ममता बनर्जी भाजपा पर पैघ आरोप लगबैत कहलनि जे भाजपा शासित राज्य में बांग्ला भाषी नागरिक के निशाना बनाओल जा रहल अछि। हुनका सब पर बांग्लादेशी कहि के गलत कार्रवाई भ रहल अछि। स्थिति एहन अछि जे ओहि बंगाली के सेहो अवैध बांग्लादेशी प्रवासी कहल जा रहल अछि जिनका लग वैध दस्तावेज अछि। एकर बाद भाजपा विधायक सब भारी हंगामा मचौलनि। केंद्र सरकार सोमदिन जनगणना लेल अधिसूचना जारी कयलक अछि। राजपत्र में कहल गेल अछि जे जनगणना प्रक्रिया दू चरण में पूरा होयत। जनगणना केर आधिकारिक अधिसूचना जारी करैत केंद्रीय गृह मंत्रालय जानकारी देलक कि पहिल चरण 1 अक्टूबर 2026 सँ शुरू होयत, जाहि में जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल प्रदेश आ उत्तराखंड शामिल अछि, जखन कि दोसर चरण 1 मार्च 2027 सँ शुरू होयत। काल्हि 16 जून सोम के विश्व प्रसिद्ध महाकवि विद्यापति डीह बिस्फी केर प्रांगण में मिथिला अस्मिता बचाओ महापंचायत 2 बिस्फीक पूर्व उप प्रमुख भोला यादवक अध्यक्षता में कयल गेल। महापंचायत में बिस्फी केर बड़बोला विधायक हरिभूषण ठाकुरक मिथिला राज्य मांग करे वाला लोकक एवं मिथिला मैथिली करे वाला संस्था सब पर मुस्लिम राज्य स्थापित करे केर आरोप लगाबे केर विरोध में देल गेल अमर्यादित एवं निंदनीय बयानक उपस्थित सब वक्ता द्वारा घोर निंदा कयल गेल। बेनीपट्टी के विधायक विनोद नारायण झा के सौजन्य सँ बेनीपट्टी संसार पोखर पर विद्यापति टावर आ उद्यानक उद्घाटन एवं विद्यापति प्रतिमा के अनावरण 18 जून 2025 के बुध दिन अपराह्न 1 बजे होयत। विधायक विनोद नारायण झा एहि कार्यक्रम में सब गोटे के उपस्थित होय के आह्वान केलनि अछि। कांग्रेस द्वारा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के साइप्रस यात्रा के आयोजन कहला पर भाजपा नाराज अछि। भाजपा के वरिष्ठ नेता मुख्तार अब्बास नकवी कांग्रेस के बयान पर जवाबी हमला करैत कहलनि जे कांग्रेस एहि बात के स्वीकार नहि कऽ रहल अछि कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के कार्यकाल में भारत तेजी सँ विकास कऽ रहल अछि आ लगातार आगू बढ़ि रहल अछि। चुनावी वर्ष में बिहार में जमाई पर राजनीति भ रहल अछि। देवेंद्र कुमार मांझी कहलनि जे तेजस्वी यादव एकटा दलितक बेटा के डराबे चाहैत छथि। एहि स्थिति में कोनो दलितक बेटा के हटाबे में सक्षम नहीं छथि। तेजस्वी यादव सरकार पर हमला करैत कहने छलाह जे बिहार सरकार में सब कियो अपन बेटा बेटी आ रिश्तेदार के मुफ्त में बांटि रहल अछि। रामविलास पासवान, अशोक चौधरी आ जीतन राम मांझी के जमाई के आयोग में जगह भेटल अछि। डी के बॉसक पत्नी के महिला आयोगक सदस्य बना देल गेल अछि। आखिर की भ रहल अछि? आब देवेंद्र कुमार मांझी नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादवक आरोप पर जवाबी हमला केलनि। बिहारक कतेको जिला में बरखा सँ गर्मी सँ राहत भेटल, मुदा किछु ठाम ठनका खसला सँ इलाका में शोक मचल। सोमदिन ठनका खसला सँ 9 लोकक मृत्यु भ गेल। बक्सर में 4, पश्चिम चंपारण में 3 आ लखीसराय आ कैमूर में एक-एक गोटे के मृत्यु भ गेल। घटना के बाद लोक असंतोषी भ कानि-कानि क बेहाल छथि। एहि बीच मौसम विभाग बिहारक कतेको जिला में बरखा आ ठनका गिरबाक अलर्ट जारी क चुकल छल। बोकारो में प्रतिष्ठित सामाजिक व सांस्कृतिक संस्था मिथिला सांस्कृतिक परिषद व चर्चित साहित्यिक संस्था साहित्य लोक के संयुक्त तत्वावधान में रवि दिन 15 जून के मिथिला के एकेडमी पब्लिक स्कूल सेक्टर 4 के विद्यापति सभागार में भव्य साहित्यिक समारोहक आयोजन कयल गेल। एहि समारोह में वरिष्ठ साहित्यकार विजय शंकर मल्लिक सुधापति के 3 टा मैथिली पुस्तक कौटिल्यक अर्थशास्त्र, आचार्य चाणक्यक अवदान व प्रहरी पुरुष के लोकार्पण कयल गेल। असम में मिशन बैसोमुथी 2.0 के औपचारिक शुभारंभ असमक राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य आइ बीटीआर के बक्सा जिला के खारूझार स्थित इंटीग्रेटेड टेक्सटाइल्स पार्क में केलनि। एहि अवसर पर आयोजित समारोह में राज्यपाल भूमिहीन परिवार आ छोट चाह उत्पादक और रबड़ उत्पादक के भूमि आवंटन प्रमाण पत्र सौंपलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।